आइ हम कटहरके बड़ बनबऽ जाइ छी तऽ कटहरके काटि कऽ पानिमे धऽ देलियै। एहिसँ लस्सा नहि हेतै। आब एहिके हम उबालि कऽ राखि लेलियै। आब एहिके हम एहिमे चूरि देलियै, बढ़िआँसँ मेही भऽ गेलै। एहिके मिक्सियोमे पीस सकै छी या हाथोसँ गुड़ि सकै छी, जेना अपना इच्छा हुए ओहिके मानि बढ़िआँसँ गुड़ि देबै। आब ओहिमे सभटा राखि देलियै। आब एहिमे हम चाउर आँटा मिलबै छियै। ई चाउरो आँटामे बना सकै छी या बेसनमे सेहो बना सकै छी। एहिमे दै छियै हरदि, नून, ई हरियर मिरचाइ छै काटल, धनी पात। आब ई सभटाके बढ़िआँसँ मिला देबै। मिल कऽ तैयार भऽ गेल अछि। आब ई लोहियामे तेल धऽ दै छियै। आब एहिके गरम होबऽ दै छियै। आब एहिके गोल गोल बना लेब, कचरी जेना बना कऽ एहिमे धऽ देबै। आब एहिके उनटायब तऽ तुरन्ते नहि उनटेबै, थोड़े काल होबऽ देबै तहन उनटायब। देखै छियै, हल्का हल्का अन्दर लाल भऽ गेलै। आब तहन उनटेलियै। आब ई बढ़िआँसँ छना गेल। आब एहिके हम निकालै छियै। आब ई देखोमे कड़ा लगै छै। अहिना बनेबै, बहुत नीक लागत। ई बड़ एकदम कड़ा कड़ा बनल है। ई वीडियो देखऽ लए बहुत बहुत धन्यवाद। वीडियोके लाइक कऽ दियौ, चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ।